जे छै, मान लियो ओकरा बहिन के बियाह रहे त हम सब दुनू प्राणी ओहि में भीड़ के काम करी। आइ हमरा बेटी के बियाह है तो बढ़े जाइ छै देखी। दुखिया। हां त दुखिया नहीं त सुखिया। कथी गेलै पंडित जी के बोलबा? पंडित जी के बोलबा के त की की भऽ गेल काकी? की भऽ गेलै? हमरा की की बुआ बुझाइ रहल है। सब कुछ रेडी हो गेल की? हम की हम गेल चल जोता जोता, हम सब अपने पहले जोता। तू ओकरा कतऽ भगबै छियै? हम पूछी जो भोरे से अखनी दर्शन दै छै, ई कोन तरीका है? तोरा की बुझाइ छै? घर में जाके सुतल छलियै? त कतऽ छलै से? हां त पंडित जी बुझाए गोर में दाता बांधि देले छलै। झाड़ा पीरे। कहाँ पछा पछा एते होतै ऐसे बात। गेलियै गेलियै। ओ पंडित जी छियो। एक बेर कम सम नटबा में जोड़ियो, कम सम नटबा में जोड़ियो, काशी जी के एकर पंडित बेटा आबै छै। पढ़ल कमजोरियो, काशी जी के पंडित। अरे छसेर चूड़ा नसेर दही खाइ छी हम भोरियो, काशी जी के पंडित पढ़ल कमजोरियो। एना के धन्यवाद सरकार। प्रणाम प्रणाम। ओ ई कोन लीला नटंकी कर रहल छी अपने? बुझाबै लिया कि नटंकी देखाबऽ? कहलिया हम काशी से पढ़ के आयल छी ने। अच्छा, पर रौदा है। रौदा है तऽ उल्टा के सुलटा के ओढ़ै छै कि उल्टाइए के? आ कहलिए एने रौदा नहीं होते हमरा देह पर, आ कौआ जे है देते गाछ में तऽ हमरा देह पर चलि आबै, ताहि दुआरे होइ गेल लोक। कौआ एले न है, सीधा करू। हाँ। अच्छा, काम में लागू, पहले चुप चुप। ठंडे हम पंडित जी प्रणाम। प्रणाम दे। खाली खाली लिया के रहत ना दक्षिणा त आएब, आ काम बेर में लेट जाए। टाइम पर एलियै हमरा तऽ ई पूरा 14 कोस अपने है ने, तो सब करबऽ पड़ल। पहले बैठो। लाओ, जल्दी जल्दी लाओ। कथी कथी घटल है? कलसा कहाँ है? ए, कलसा बनाओ ना। कलसा ला रे बुआ रे, कलसा ला कनी। खाना में खाली अगाड़ी रहबा दक्षिणा लिया। नहीं ना, वो बात सब बात पंडित जी कहाँ रखो? ये बधाने दियो। अरे सरकार जी का कैला का पंडित जी के मुड़ी पर धऽ देतै। न सुनलो पंडित जी कल की मुरी बता देबे के लागी। चला कर पूरी पर त चलो चल देबै। कभी की न चल, अब क्या डर लगे यहाँ के? कथी कथी घटल है से देखियौ। सब ठीक है। आ जे पूछे तो है मतलब पान के पान के टंकी हो नाही ना काकी, ले कभी ना। जो ना तोहो, जो ना तोहो, जो ना। अरे हम अइया छी नहीं, पंडित जी जे कहती से हम सब बात कर रहल छी। नहीं कोई आबे ना। आ पंडित जी समय अनुकूल अपने के चलक चाही। अपने सुन रही थी गंगा कैसेट की प्रस्तुति। राजा जनक जी के बाग में, राजा जनक जी के बाग में अलबेला रघुबर आयो जी। राजा जनक जी के बाग में अलबेला रघुबर आयो जी। राजा ई पकड़ू बा। हम नहीं बियाह सियाह करै छी। अरे बा, कथी भेलै? कथी भेलै? ई की की भेलै ई? तू ने बियाह करबी? अभी ते हमर बियाह करे वाला उमर भ गेलै। कहिया करबे? अभी पढ़ै छी पाँचे में, अभी ते बाल कहै छलियै या इनका कहै छियै या जे पहिले शादी विवाह से पहिले बच्ची के बेटी के पूछी, हमर एको गो बात नहीं सुन मानल। बहे, काम कर, पहिले बियाह कर ले, बाद में पढ़िए ना। कहै छी छौरी के सबके दू दू गो बच्चा भ जाई त अरे पढ़ियै। एकर दोख ना, एकर शादी जे कहतै से ने करतै। हमर शादी से पहिले अभी ते उमर ओइ बार स्कूल में भेजियो ने, ज्यादा स्कूल वाला सिंधवी से सब सीखी है। तऽ स्कूल भेजल की तऽ विदा भेल कि निमन भेलै? सबके बियाह भ जाई त पढ़ियै, अभी अच्छा बौआ, हे सब बात आब भऽ गेलै, बीत गेलै बात। आब बात गलती नहीं करू, बात दोहरो नहीं। अब जे भेलै से बात मान जो। कहै छलियै एकरा अपने पहिले पहिले बच्चा से बुझ, बुझबो नहीं केलकै, दिन ठेक देलकै, सब बात भऽ गेलै। ओ हमको मिला, हम चला। देव नमः। ओम घर के देवता, कुल देवता, चौकी के देवता। आए हम बाराती बारात लेके, आए हम बाराती बारात ले। कनी बैठका बढ़िया से धो दियही, तकिया उकिया सब मिला दियही। आ तेकर बाद अभी है और कुछ? हाँ नहीं और कथी। अथुन ना बराती सब बड़ चढ़ल रहै छै, ओकरा जोरे मुंह कान नहीं लगै है। अभी तू केला टेंशन लै छा। जो जो देव नमः। ओम कहलिए कथी के देवता? सुबह सुबह दरी उरी बिछा देलियो। हां बड़का सबके दिखा देलियो। हां सब बड़का कौन से दिखा देलियो। रे कॉल देखेला से होय के रे पागल रे, ओकरा एक बाल्टी पानी, एगो लोटा, एगो आदमी के व्यवस्था कर दही तब होता। आयो एते आदमी एक लोटा पानी से गोट होतै? कॉल दिखा देली, चला लेती धो लेती। नहीं हम जीतबे तोरा। आई काल के युवा सब में ये बराती चल आले, फेर लइको आते तब न कोनो बात। बराती के सब ताले ये बराती आते त अपने ढोल पिपी बजते। आए हम बाराती बारात लेके, आए हम बाराती। अपने सुन रहे छी गंगा के सत्य प्रस्तुति। राजा जनक जी के बाग में, राजा जनक जी के बाग में अलबेला रघुबर आयो जी। राजा जनक जी के बाग में अलबेला रघुबर आयो जी। राजा जनक जी के बाग में। सार हमर भारी कथी करी हम? अहाँके माय संस्कार सिखा के नहि पठौला? अरे उठू, एहिठाम बैठू। तो से अगाड़िए कहतियै नहीं, गाड़ी पढ़े के मन रहिए तो 12 गो बहाना करे। आब कहि देलियै या। कहलियै कि लड़का तऽ दूध कट्टू बुझाइया। सब चीज अखनते कह के है। मजाक करायल छी कि बियाह करबो? ओम चैते मासे कत कत जाइ है? कतऽ जाइ छी कतऽ? खेले। देखो तो कहै छली अखने एकरा विवाह नहीं करियौ, धिया पुता कहै छी सब दिया दिया। विवाह होतै दिया दिया होतै। बाद में जे बिया बिया खेले, पहले बिया कर ले। बैठ बैठ। बियाह करबो तऽ जइहे कबड्डी कबड्डी खेलिए तिया तिया। बियाह भऽ जेतै तऽ कबड्डी कबड्डी खेलैत रहब। लिअ लिअ करू। ओम सैया 99 94 95 90। ओम अखुन के बच्चे। ओम जब तिला हमको मिला हम चला देव नमः। अगे तिलिया थे हां काका। अगे तो आई अइली, तोरा 2 दिन पहले आबक चाही ना। हो काका की कहियो, आप पढ़ाई में एते बिजी छलिए से आब फुर्सत नहीं। अच्छा अच्छा ठीक है, समय पर चलि अयलै, नहीं कोनो बात है। बड़का टा के तो भऽ गेली एके बाजी, अब बेटा में देख ले रहियो। हां त भऽ गेली ना काका हो। हां। ई कथी भऽ रहल छौ? अगे तोरा कार्ड नहीं गेल हौ? कार्ड? हां कार्ड तऽ गेल छलौ, नीक से नहीं पढ़लियै। अपना बुचिया के बियाह होइ छै। बुचिया के जे छोटकी छलै तकरा? हां। ए छोटकी के बियाह होइ छै? आहिरे बा, 6 में पढ़ै छै। 6 में? आयो दिमाग नै छौ? कैला? आयो दिमाग नै छौ। गे तो शंका छै शंका छै के चोरी ऊपरी से बन के अबै छै बुझले चोरी ऊपरी से बन के अबै छै तू 11 वर्ष तो कहै छी 12 वर्ष भऽ गेल है चोरी के बात नहीं छै काका 20 वर्ष होबा दो आइ हो 12 वर्ष हो मतलब पुछलो हो आरो 5 वर्ष के कर सकै छौ के तो बाते नहीं बुझ रहा छै नहीं बुझै आ छै तो हमरा कहै छै राम भजन बेटी के 10 वर्ष में सलित्रा बेटी के 9 वर्ष में भेलै आय आ की कहै छै तिलका बेटी के 11 वर्ष में भेलै हमरा बेटी के तऽ 12 वर्ष आइ हो त भेलै त केहन दशा भेलै से नहीं देखला हो अब उ तऽ भगवान के लीला जे नहीं भेल मानबो ना हम चाची काकी के बोलबो अरे काकी बुझतो आरो गोर लगै छी काकी गोर तोर हमरा नहि लागू कहि देली ए काकी हम निमन बात कहै छियै अभी तऽ कुछो नहि भेल छै बियाह रोपा बहुत भारी बात करै छी हमरा बेटी के बियाह रोकवा दू आँय तोरा एको रत्ती लाज नहि लगे हो देखियौ बहुते शरीर में धक्का पड़त बच्चा होत तऽ बहुते समस्या होत बुझलियै तू बुझै छी तू डॉक्टर छी हे हम डॉक्टर नहि हम डॉक्टर पढ़ाई पढ़ के आयल छियै ताहि दुआरे कहै पढ़ने छियै छौ तऽ अपना लए राख आ तोरा हम कहि देले हमरा बेटी के जे बियाह तोड़ले ना तऽ केहन छलो मतार मतार केहन छलो डाइन देखै छौ काका देखै छौ देखै छौ माय के कथी कहै छै देखियौ केहन इंजाम लगबै छै आये एकर मतार डाइन नहि छलै लाल बाबू के बेटा एगो खीरा जे तोड़ देलकै तऽ रत्ता रत्ती ओकरा मारि देलकै आँय? आ ई ई कथी बजै छै लोग कथी कहतै नहीं नहीं हम के साथ एना करै छै लोग एकरा भगाओ तऽ एकरा भगाओ रे रे मार में थप्पड़ केना ओना करती तो सब जिलेबी पूरी के बात बोलल छै ने दिमाग में तऽ घुसा कथी फायदा बाल विवाह होइ छै तो होइ छै तो कानूनी जुर्म छै मतलब अपराध छै 20 वर्ष होबऽ दियौ तब शादी करू ना ई कानून सिखबै वाली भऽ गेल यऽ केहन मतारी पंडित जी अपने कल जाने समाज सुन के कहै छियै, हम अहाँके कहै छियै कि अपराध छै तऽ अपराध छै। अहाँके लेल कहै छियै। पंडित जी, राखू बियाह, राखू। जा जा गे के तो की करै छै लोग अहाँ कथी जे कहतै बाल विवाह करा रहल छी, लड़की के उम्र देखियौ, लड़का के उम्र देखियौ तऽ। हम की करी दक्षिणा के लेल करा रहल छियै। जेकरा भगाओ ना बियाह करवा जे देतै तू जो न सब पूरी रे जिलेबी छोड़, के रे, छोड़, रे, पूरी जिलेबी खाली मरत। चलो, खोबा ना। गे गे एकरा के बुलेलकी या एकरा के बुलेलकी अरे घर कुटुम्ब में नाता नहीं दिया काका, बहुते भेलौ। आब बस करा। हम बियाह में आयल छी ना, एक गिलास पानी नहि पीबौ। मगर हम कहि के जाइ छियौ कि बाद में एते समस्या होत नै, एते पछतेबा हमरा नहि कहियौ। गे गे तू हमरा बेटी के बियाह में के एहन अशुभ अशुभ हम कहै छी, अभी तऽ कुछ नहि भेल छै, विवाह रोकू। गे डाइन भाग ना बाद में बहुते जे पछताएब, हम देखो जाइ त छी। देखो त रानी हम जाइ छी काका, बेइज्जती करके हम नहि आएब, हम जाइ छी। मगर बाद में पछताएब। जाइ छी हम, जाइ छी हम। निमन भेल निमन भेल नहीं वो हमरा बेटी के शुभ शुभ बियाह में अशुभ बोला दिए हैं कहलियै अय्या के काम तऽ सम्पन्न भऽ गेलै आयल जाउ ने आयल जाउ माला लिअ बौआ अरे हम पहुंच गेल छी त अरे जे गाड़ी छु आ कथी करबै त मोटरसाइकिल से आवल नहीं होतो गेले हम समझी के तुरंत दरवाजा पर पहुंच गेल छी रे भ गेले बरियाती सब पहुंच गेल है सब अहाँ ले ले ना आ समझी प्रणाम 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 बड लेट कर प्रणाम देलियै ददमानी। समझी बड़ी पछुआ काम काज के घर बुझबे करै छी रे सौंसे गौवा के भोज खियाओ तब फेर तैयारी करू गाड़ी सजाओ इहे सब करते करते पड़े आ जनियो जाय सब से नाच करऽ लागल एके बाजी घंटो के घंटा समझी जी जे बचवा वाला गाड़ी के कहुना खेल खेल के निमन केली बड़ा शुभ अवसर पर आयल जाउ बड़ी शुभ टाइम पर एली सब काम भऽ गेलै बस पढ़ै छी ओम मंगलम भगवान विष्णु ओ पंडित जी ओ, हम लेट के एलियै एकर मतलब कथी अहाँ सीधे हाथ में अच्छा धऽ देलियै आ मंत्र पढ़े लगली आ बियाह करबै छी नहि होतै ई बियाह रे पहिले जे शर्त है से शर्त कहियो समझी जी के पूरा करतै बियाह में कोन शर्त विवाह में कोन शर्त कोन शर्त इहो बुझाइया बियाह के बात कते में बात भेल छला आँय 5 लाख में कते ढौआ करने छी 3 लाख आँय ओहो कपड़ा तपड़ा किना के रे 2 लाख तऽ पूरा के पूरा बाकी है पहले गनू तब होते बियाह आ नहीं तऽ नहीं होते बियाह जजमान सरकार अरे हमरा जे जुड़ल सब हम अपने के दऽ देली आब हमरा पास रहि गेल कथी जे अपने के हम और समझी ये एतबे टा उमेर में हम बेटा के बियाह कोन शौक से करै छी वएह 5 लाख में बात केने छली ताही सँ बुझली ने चुपचाप पैसा गनू तब होते बियाह नहीं तऽ नहीं होते बियाह चल चल नहीं होते बियाह चल चल नहीं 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 पिता जाओ समझी जजमान समाज की कहते ए, समाज की कहते अहाँ के बुझाइयो जे हम राति घुमा के लऽ जायब तऽ हमर गाँव के समाज के बात छै, बुझि गेलियै? सुनल जाओ जे ना। बात भऽ गेल है ओहिमे हम पाछा नहि हटब, से कहि दै छी। सुनल जाओ ना, काम सुबह सुबह हुआ दियो, अपने के सब किछु मिल जेतै। ए पंडीजी, हमरा सिखबै छी अहाँ? अरे बियाह भेला के बाद में के केकरा ढौआ दऽ दे से समझी जी, हमर दऽ देब कोन विश्वास? अपना ही जे कुछ करबै। चल चल, नहि होतै। समझी, कनी बात बुझू ना। ए, सुनू सुनू जजमान जी, सुनल जाओ, सुनल जाओ। कहलियै कथी कहे? अरे उनका पर विश्वास नहीं है, हमरा पर विश्वास कयल जाओ, मिलतै। अहाँ पर विश्वास करना हमरा कथी हो? आँय? अहाँ पर कहै छी विश्वास करू, तऽ की हमर 2 लाख रुपया जे बाकी है से अहाँ देब हमरा, से कहू। अच्छा अच्छा, हमर जजमान जी नहीं देता तो हम ही दऽ देब, लेकिन शुभ काम हुआ दियो। आउ जाओ। देखू देखू हाँ। पंडित जी, ई बड भारी बात अहाँ कहि देलियै। कोनो भारी बात नहीं, हम ही दऽ देब अहाँके। मंजूर हाँ, भेल ने? से बात अहाँ एकदम क्लियर कट कहू। हाँ। हाँ, अहाँ के बात पर हम विवाह होबऽ दै छी। हाँ, हुआ। ठीक है, हुआ। लेकिन 2 लाख रुपया जे नहि भेटल होतै, होतै। बियाह के तुरंत बाद। सुनू ने, कहलियै हम तऽ स्वीकार लेलियै। कहलियै बियाह भऽ गेलाके बादमे के केकरा देलकै या नहिए देबै तऽ नहि होतै। हमरा बुते एते अन्याय नहि होइत। पाइ के अपने सहकार लेलियै, जे हमरा छल से तऽ हम देबे केलियै। कहलियै शुभ काम भेल, एते खर्चा बर्चा भेल आ कनिका लागू। यो कथी फुसुर फुसुर अहाँ सब एकांति करै छी? नहीं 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 नहीं, किछु नहि। जे बात है से हमरा सब क्लियर करू। हाँ, भऽ बुझलियै ने? गेलै, clear भऽ क्लियर आदमी छी। हाँ, बियाह के तुरंत बाद हमरा ढौआ भेटक चाही। भेटतै भेटतै भेटतै। होल जा, होल जा, फिर सब बात कल जा। ले पिता, लिअ लिअ, अच्छा से लिअ लिअ। ओम मंगलम भगवान विष्णु हरि हरि। माला पहना जाओ, माला पहनाओ। हाँ हाँ, हाँ, विवाह संपन्न भेल। ओ जी, अपने के देखिए भागल जाइए, काल्हि लगल इतना तऽ नहि हेतै। अच्छा हेतै, हमरा दोसरो जगह जाके है, हम चलै छी, हम दोसरो जगह। अथी सुनू ने, पहिले बच्चा के आशीर्वाद एक रत्ती दऽ दियौ बौआ। भऽ जेतै सब कुछ। आयुष्मती भवा। ओनियो ओनियो कोन तोड़ लागि, पहिले आशीर्वाद लऽ लियौ, आशीर्वाद लऽ लियौ। अच्छा ठीक है, हम एनी अथी करै छी, अहाँ भी जाके। हम चलै छी, ल। चले चल चाचा। आँय? समझी बात नहि बुझलियै? ओ कथी बात नहि बुझलियै? आँय? अब बौआ के छोड़ि देलियै। छोड़ नहि दी तऽ कथी? पंडित जी कथी कहलक? जे शुभ शुभ विवाह भेल तऽ हुआ दियौ, अहाँके 2 लाख रुपया भेट जायत। तऽ अभिये भेट जाय? तब विवाह तऽ खतम भऽ गेलै ने, आब हमरा ढौआ देलू पहिले अरे तब हम हमरा कनिया लऽ जायब। सचवा नहि ने है जे हम छापि लू अपने के तो से अहाँके मैटर है समझी, हम बाप के कहली ने, हम पक्का आदमी छी। विवाह शुभ शुभ पंडित जी के बात पर हम करवा देली, आब ढौआ देलू तब हम कनिया लऽ जायब। तऽ अखन हम ढौआ कतऽ से लाउ? कतऽ से लाउ? चल जा, नहि होतै। ए बौआ, नहि होतै बियाह तियाह। गोर लग जोर बहिन के ले जावे। की गोर लगै छी? ढौआ के गोर लगै छी? एहि समाज मे हमर नाक कटि जायत। आब हम पार करके देखा। कथी भेलै? ई गलत बात भऽ रहल है, ई बेइज्जती भऽ रहल है एगो। ई भारी व्यक्ति भऽ रहल है। हमरो हमरो पावर जे देखबै ने समझे तऽ फेर रहल पछताइ से बात कहि देतै। समझा दियौ एकरा। बड़ भीड़ करा, मान करायल छै, मान करायल छै। आखिर में अपना आप के समझी छी की? हाँ, बड़ भीड़ परब से कहि दै खूबा छियै। बाजार है बेचाई है एक तरह मान करै छै लोक। निन्ना तऽ करी भगवान समझी, जब हुनका बेटी के अभी एना करी तऽ साथ भी की करब? कहते समझी नहीं बात बदल छियै। ओ समझी, हम बुझि गेली अहाँ सबके बात, अहाँ सबके सब राजनीति हम बुझि गेली। ठीके है, अहाँ सब इएह चाहै छी ने जे कनिया के हम लऽ जाय। हम कनिया के अखनी लऽ जाइ छी, मुदा ढौआ जे 2 लाख नहि भेटल तऽ से बात अहाँ जानि लू। चल चल, हाथ पकड़ बिजागरी करू। ठीके है। रे बउआ रे, तो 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 भारी गलती कर लेने। ये फेंक फेंक, समझी से माफी मांग। हम न मांगो माफी ताफी। तो देखे छे ठेंगा देखो हम जो लाड़ के माफी माफी मांग समझी। हां हां सुनो ना, ओ धिया पुता है अनजान में सब रे कोनो ढंग के कह देलकै त ओइ के लेल कान नहीं समझी, धरू। हम सब बात बुझि गेलियै, हमरा कोनो तकलीफ नहीं, मुदा 2 लाख रुपया अहाँ याद रखने रहब, से बात हम बुझि ठीक है ठीक है समझी। अब कनी गला मिले तो हो नहीं जल्दी। हां कनी बउआ के समझी के गेलियै। समझी, बिदागरी के तैयारी करू। ठीक है सब। हाँ, लेकिन 2 लाख रुपया याद रखबै से कहि देली हम। कते हंसी खुशी लगे छलै, फुटबॉल जकाँ खेलै छलै। आय आय बउआ चलि गेलै तऽ हमरा बुझाइया हमर कलेजा के हम बउआ बगैर नहीं रहि सकै छी, बउआ बगैर नहीं तारी बेटी पर तो कैला कानै छै, की भेलौ तोरा? उ सार हमरा गाड़ी पर न चढ़े देलका। तो वही लाके चलतै। छोड़ दे भात खाई में तोरा ला चलबो गाड़ी पर, बुझले? अखनी जो नहीं मेहमान सबके खाना ताना खिया के बिदागरी कर, नहीं ओहि सब में पर जो सब नहीं मेहमान सबके आउँ जाओ भानस पकाबऽ। हम आबै छी कनी पैसा के जोगाड़ सेहो कऽ लेबै छी। हम बुझि गेलियै अपना अनुसार करू नहि करू। आब अहाँ सब देखू जे 8 महीना बाद बाल विवाह के जे होइ छै तऽ ओकर परिणाम की होइ छै से देखियौ। आब 8 महीना बाद कभी गेलै खेत में, भोरे निकललै 5 बजे, हाथ पूरा पानी पानी भऽ गेलै। घर में कथी है नहीं है, ई दिन भर खेत में काम आ चाय दुकान पर बेसी चाय है। चाय दुकान में लऽ लेतौ एते चाय, चुस्की मारित मारित पीतौ, बुझाइ कतेक का प्रधानमंत्री छी कि नेता छी, नेता जी का भाषण करतौ। के काकी छै गे? ई तऽ बुझाइ बौआ देवा छी, बौआ छी। ए काकी छै, गोर लगै छियौ। खुशी रहू, केना छी? ए बहुत नीक हौ। बहुते दिन के बाद देखलियै। हो गे ससुराल रहै छियौ। ससुराल में रहै छियै? हो गे ससुराल में कमाई न पड़ै छै, खाली खाए ला मिलै छै। हां और सब सुनाउ ना। की कहियौ काकी? हां अपन कनिया के बेटा के बेटी के सब के ससुराल में रखले छियौ। हां कमाई न पड़ै छै, खाली खाए ला मिलै छै डेली के माछ मछली अंडा तरुआ भगरुआ। ए खाए के त जादिया जादी हौ। तब बौआ आरो सब सुनाउ ना। कथी सुनैयौ कहबे हमरा त बेटी के हाल खबर। ए बुचिया जा कहै छै। हाँ। ये बात कहै त आइल छल तोरा हम। इहे बात ए काल्हि खुमा गेल रहियौ हम बुचिया होइया। हाँ। तोहर बुचिया। हां केना है? ए जय जय हौ। जय जय है। ये तोहर बुचिया होइया। हाँ। रानी कहै छु रानी। रानी कहै है। हाँ। हे बौआ आरो कहू ना। धोआ लगतौ। कै रुपया लेबै? 20 रुपया लगतौ। 20 रुपया नहीं, हम अहाँके 25 रुपया देब कहू। तो कहियौ। हाँ। ये तोहर बेटी। हाँ। ओए राज करी छु राज। राज करी है? हाँ, ओकर घर जे है ना की जनकपुर के जानकी मंदिर, ये ना जब तकबीर टोपी गिर पड़तो। इतने बड़का घर है आ ओकर दूरा की जनकपुर के 12 बीघा, ये इतने बड़का कि एमर एना जो तकबी ना त आदमी नहीं नजर अतौ। इतने बड़का दूरा। आरो सुनाउ ना। आ ओई दूरा पर 20 टा भैंसी एहि साइड से बांधल, गाय एहि साइड से बांधल, आ ओकरा खियावे पियावे के लागी 20 आदमी काम करी। केना कर जानै छी? के सानी बोझित रहै। ए ओना सानी बुझाइ है। आ उ गाय सब आ भैंसी सब एते ने दूध दै छै, केना दूध जानै छी? एकटा गाय में रहे 3 आदमी लागल। आ केना कही? 3 घर में और किस नहीं हो। सुनो जतो गेलु न हम केना कर गेलु, केना कर गेलियौ ओइ घर में से मोटका मोट वाला मर्दाबा निकला ना, आ फट से हमरा आगू में आइल। मारलक मरल को नहीं हम त एना रही छोटका आ उ त बड़का रहो वो हमर हाथ एना पकड़लक हमरा कथि कहै छौ कि घर में चलू घर में लऽ गेलो तो हम कहली घर में कैला त अहाँ के मालकिनी बोलबिय मालकिनी के तोहर बेटी ए हमर बेटी मालकिनी कहाँ तोहर बेटी ओहि मालकिनी कहै छौ आर सुना आ जब घर में जे ले गेलू ना त हमरा कथि कहै छै बौआ साइड में जाओ आ गोर हाथ धो ले हम बोल ठीक है साइड में जे गेली ना न डोल है न बाल्टी न कठौती न लोटा कुछो न रहे नहीं ओकरा घर में न है न रहे तो हम यहाँ तक खड़ा रही बुझली तो आदमी आयल आ फट से एना के खोल देलखिन जबे जे खोललखिन ना धर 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 पानी गिर लगलै अपने मने बाप जिंदगी में कहियो ना हम देखे रहिए कि देवाल में से पानी गिरी छै अपना सबके तऽ कल में से गिरी छै ना आ तोरा बेटी ओहि देवाल में से पानी गिरी छौ तोर बेटी ओहि राज करी छौ राज आर सुना न बौआ एकटा बात तोरा कहै के छलौ खाइ उला न पुछलक सुन न कहियो आ तब अइलू ना हम गोरा धोके हमरा कथी कहै छै बौआ एहि कुर्सी पर बैठो जबे जे कुर्सी पे एना बैठी छै ना तऽ एना भऽ गेलै जा गिर जो गिरले तो चोट टूट लागि चोट टूटे लागल ओहि कुर्सी के अंदर में स्प्रिंग लागल रहै ए स्त्री जे बाजू बैठे के मच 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 करै हम खूबे से मच मचैयो के काटी तोर बेटी के जय जय भऽ गेलौ बोलू तोर बेटी ओहि राज करी छौ लेकिन एकटा बात तोरा कहै छौ काका कहू काका काका तो दिन भर खेते में रही सुन तोरे कहि दै छियौ नहीं नहीं कौन कहलुआ काका जे अतु न तऽ काका के कहियै कि एक बारी कुचिया होए जाय लागी 5 महीना से कहै छी जाओ कुचिया ल जाओ सुनी है जे कहियै जाय लागी आ कहियै ही कि भार लेके जाय लागी भात भारो न बुझै छै कथी के पूरी खीर पूरी पूरा पूरी के खीर पूरी खीर एहि के मतलब बुझली के तू नानी बनबी हम मामा बनबै ए बुझली तऽ काका अतु न तऽ सब बात कहि दियै ओना हमरा बहुते काम हो अरे दुखिया काका गोर लगै आहा, अरे कहिया अयले तू छियौ। अभी दस मिनट पहिले ए गाल ताल तऽ फुटि गेल हौ ससुराल में रहै छियौ हाँ तब तऽ बढ़िया इज्जत होत तू बड़ा की कहियो खाली में सुतली पहिले हमरा कुचिया के बात कह, हम कुचिया से भेंट कैली कि नहि कैली कैली केना कुचिया बढ़िया से है बहुत बढ़िया हो रात भर तो बाकी बात नहीं ना सब बात काकी कह दे अभी 3:45 बाजी की हम 4 बजे दोस्त सबसे भेटेंगे एक काम कर जते बात तोरा कह दो सब बात काकी के हमरा कहबे नहि करतै तू नहि कहबे नहि कहबे नहि करतै कह तो और काकी बाय बाय कते निमन कत कत सब कहलकै या कत सब कहलकै या सुन भाई औ कहला कनी कहला सुन लेबै कहल की नहीं कहला तऽ हम बुझबै केना हमरा पागल करब की तब बुझब कैला बढ़िया घर दुआरे धनिक मनिक लड़का है त अहाँ कथी अरे हम एहि दुआरे कहलियै जे अखनी बच्चा है पढ़तै लिखतै कनी निमन बनतै ताहि दुआरे ने कहलियै नहि करबै आ तब अइयो अहाँके बात हम कटली तऽ सुनबे करबै हाँ कहू ना कथी कहलक कहल की इहे बात जाके आ अथी करे के नहीं कहल पहिले जाके अथी करे के है नहि कहब जाउ। ई कथी भेलै? अहाँके तऽ कहऽ के नहीं मन करे लेकिन सुन लो कहल की यह सब धोर लेके जाय हार भार पूरी खीर के कथी कहलकै बाजार कहू तऽ पूरी खीर के भार सधोर पूरी खीर हाँ एकर मतलब हम नाना बने वाला छी अहाँ नानी देखियौ भगवान के घर में देर नहीं अंधेर है आ, एना करू हम काल्हे भोर में जाइ छी अखनी हम जाइ छी चौक पर 20 लीटर दूध चीनी आ कथी कहै छै जे आटा लऽ लेब आटा आटो लऽ लिअ पड़तै हाँ मसाला उसला मसाला ला बासमती चाउर 2 किलो धर तऽ अहाँ ई घर में अपन तैयारी करू हम सट गेलियै हम पटै आ एको गो सामान नहीं छुटबै नहीं छुटबै से जल्दी आउ कपड़ा में कथी लऽ लेबै सूती साड़ी लऽ लेबै आ अथी लिपस्टिक लऽ लेबै इएह सब तऽ लऽ लेबै यौ जजमान कतौ नहि देखाइ नहि जाइए घर जजमान यौ ए पंडित जी छी। ए जजमाइन प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम पंडित जी। कहलियै हाँ। अपना ही ओहि ठाम एलियै हम। कोन काज छलै? जी कहू ने। कहलहुँ हेँ परसू हाँ। एकादशी व्रत है तऽ ओ कऽ लेब आ ओहो के हमर दक्षिणा बाकी है। ए उहो दक्षिणा मिलत आ हम पहिलको दक्षिणा मिलत आ एगो आरो दक्षिणा मिलत हमरा बेटी के बेटी। अच्छा बड़ा है सब ऊपर वाला के मिला है। आइ रात में खाना ये बनत। और भूख लागल है कहलियै लेने आउ ना, बेसी नहीं खाइ छी हम, बस 15 किलो चूड़ा आ 20 किलो दही। आ चीनी कै किलो? 10 किलो चीनी। 10 किलो चीनी। की कहू पंडित जी, बहुत खुशी छी, हमरा नाती नतनी होय वाला है। तब तऽ हमरा आरो बेसी दक्षिणा भेटतै। तो 3 बेर के दक्षिणा भेल ना। कहलियै दही आदि अचारो मिरचाइयो हाँ आ तरकारियो। हाँ अब बेसी नहीं कहलियै मिरचाई बेसी नहीं, 5 पसेरी दऽ देबै। संपत्ति के घरिया में लाए चिट्ठी आयल है बेटी ओहिठाम से आयल है, लिअ। देखियौ ये पंडित जी और बिते हम नाम लेते छी, हमरा बेटी ओतऽ से चिट्ठी आ गेलै। पढ़ियो तऽ कथी लिखायल है? देखियौ पंडित जी के एते अहाँके हमरा तऽ पढ़ऽ नहीं अभी, पढ़ियो ना। सुनाओ ना पंडित जी के, अपने सुन के अपने भीतर राखि लेब। पंडित जी हम जान के इतना नहीं सुनबै छी अहाँ, कोन बात है? हाँ। अपने से पढ़ लू। हमरा बेटी के नॉर्मल डिलीवरी भेलै घर में तैला केकरो से पढ़ा लू। ए अहाँ आइला नहीं कहऽ चाहै छी कि हमरा नतनी नहीं नतनी भेलै तैला, नाती नहीं भेलै तैला। आ से बात नहीं है। तऽ की भेलै? हम अपना नतनी के बेटिए समझ के पाइ देबै। नाती होय तऽ खुश रही, नतनी होय तऽ खुश रही। ए जजमाइन हाँ। सुनही चाहै छी सुन लू। अरे अहाँ के बेटी? हाँ हमरा बेटी। आ बौआ? बौआ अभी है कुछो नहीं के। अरे आब एहि दुनिया में नहीं रहब। कथी? एहि दुनिया में आब नहीं रहब। भऽ गेलै सबके व्यवस्था हम कऽ देले छियै बुझली। 20 किलो 20 लीटर दूध आ बासमती चावल सब एक कनी चोखा के कनी काल्हि भोर में लऽ के बुझ बाबू अपने आ बना बना। बचिया ओहिठाम से। कथी भेलै? कथी भेलै कहू ना। अरे बात तऽ बुझू की की बात, कहू ना कहू ना की भेलै, की भेलै बुआ के, कथी भेलै? हम तऽ जाही लागे छी काल्हि, तऽ हम देबे करबै भोर में, गलत टेंशन लै छी। बात नहीं है जजमान जी, बचिया अपने के बुझि गेली बुझि गेली बात। अरे होनहारी छलैया तऽ उ नहीं कोनो बड़का बड़ी बात। हाँ हम काल्हि भोरे जायब, हम काल्हि हम भोरे जायब तऽ एहि लागी काना लगती हो कि अहाँके सब व्यवस्था हम कऽ केली नहीं, खीर पूरी सबके व्यवस्था हम अभी जायब, कनी देर में हम जायब लाइव। जजमान कथी भेलै कहू ना। कनी पढ़ि लेल जाउ ना। के पुछिया के पुछिया। खुज गेल। हमर बात कटल कही देखियो आइ की भेलै से बच्चा हमरा फूल जी के आंगन में खेलै छल आब कहू ऊपर वाला के लीला नहीं बौआ के बियाह नहीं के मारि देली ने हमरा बेटी के। आइ कते हम कहैत रही हमरा बौआ के बियाह नहीं करियो नहीं करियो, लक्ष्मी बच्चा नहीं पढ़ल के केहू नहीं ये तो रति हमर बात अहाँ बुझै के कोशिश नहीं केली। हम लिया हमरो गर्दन दबा के मारि दिया। कथी भेल काकी? केला करै छै? कथी भेल काका? गे बौआ, केला कहि रहल छै? के बड्ड भारी अन्याय भऽ गेलो, बड्ड भारी जुलुम भऽ गेल। की भेल छै? हम की कहियौ अपना मुँह से, तोहर बात लागि गेलो। हमर बात लागि गेलै? कोन बात? से आब एहि दुनिया में नहीं रहलो। बुचिया हम चलि गेलो। कैला करै छ? अब कैला करै छ? भऽ गेल आब। मारि देलौ ने बहिन के, हमर बात नहि बतिया कऽ। वो दिन कुछो नहि बिगड़ल छलै, नहि रोकल बियाह तऽ मारि देलै ने। ई समाज के कुरीति के कारण, ई समाज के रीति रिवाज के कारण, अहाँ के कारण हमर ओकरा कारण नहीं मरली, तोरा कारण मरलू। जजमानी, तू हमरा बेटी के शुभ शुभ बियाह में अशुभ बोलले। तू तोहर माता ई अशुभ नहीं बदले। डाइन गलती एहिमे पूरे अहाँके है, अहाँके पति के। रे हम वही दिन कहऽ वाला रही बच्चा के विवाह नहीं करू, मुदा हम पंडित जी भेला के कारण से हम कोना कहू, लेकिन ई बचिया बर्दाश्त नहीं कर सकल आ तब अहाँ सबके कहला, तैयो अहाँ दुनू इनकर बात नहीं मानलिए आ विवाह के लिए। रे बच्चा में बियाह कर दे है तऽ ई हाल होय है आ और एकरा डाइन कहै छियै अहाँ सब। ई दुनू मतारी डाइन, दुनू मतारी बेटी डाइन है। ऐसा अब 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 ई कलंक लगाना डाइन से नहि है। होतै? हमरो बात अहाँ नहीं बुझ। पंकज जी के छी? अहाँके घर में घटना भेलैया? नहीं सरकार, कोनो घटना कोनो घटना नहीं भेलै यौ। अहाँ सब अखनो तक प्रशासन से छुपावे के प्रयास करै छी। प्रशासन के कथी अहाँके मन प्रशासन मौन है, किछो नहीं जाने छै। रे प्रशासन ले एक एक बात के खबर पहुँचै छै, हम सब बात जानै छी। अहाँ अपना बच्चिया के विवाह कम उम्र में के लिए 12 बरस उमेर भेल छै। 12 बरस उमेर अहाँके विवाह करे वाला उमेर है? कनिको नहीं सोचै छियै जे कम से कम लड़की के 20 बरस उमेर जे नहीं पुगतै आ तब विवाह करबै तऽ बाल विवाह छै आ ओहिके लेल अहाँके कानूनी कार्रवाई भऽ सकैया। एकबो दिमाग में नहीं आयल। आयो एकटा बात कहू तऽ कम से कम अहाँके तऽ ई सोचक चाही ने जे बच्चा में विवाह कऽ देबै बेटी के तऽ ओकरो तऽ काल्हि जाकऽ बच्चा होतै, तऽ उ बच्चा के पालन पोषण केना करतै? उ बच्चा के कहू तऽ ओकर कोनो शरीर के अंग के विकासे नहि भेल रहतै तऽ उ बच्चा के जन्म केना देतै? कम से कम एते तऽ चीज सोचक चाही कि नहि? अहाँके अहाँ सब तऽ घोर अपराधी छियौ। हम जे कहलियै काका के और काकी के कि बाल विवाह नहीं करू, शरीर में बहुते धक्का पड़त, बाद में बहुते पछताएब, तर नहीं हमर बात नहीं काका नहीं काकी केलकै आ हमरा की इल्जाम लगेलकै हमर माय में हमरा में कि दुनू मतार बेटी के न्यायी है। आयो अहाँ सब तऽ घोर अपराधी छी, केकरो डाइन के आरोप लगबै छियै? यो अखनो के युग में डाइन जोगिन पर विश्वास करै छियै? अहाँ सब तऽ हत्यारा छी जे अपना बेटी के अपने हाथ से ओकर हत्या कर देलियै। अहाँ सबके तऽ हमरा हिसाब से तऽ जन्म कैद हुअक चाही, मुदा कानून में जे छै तते जेल तऽ अहाँके भोगही पड़त। चलू अहाँ सब थाना, अहाँ सब घोर अपराध केने छी, अहाँ दुनू कोई के सजाय भेटत। चलू। हम जे गलती कैले छी ताहिके सजाय तऽ हमरा भोगी पड़तै, मुदा हमरा 2 मिनट एहि समाज सबसे किछु कहऽ के, हमरा 2 मिनट बाजऽ दिअ, तकर बाद हम सजाय भोगऽ के लेल तैयार छी। जे अहाँके कहऽ के है जल्दी कहू। देखू दाय दाय दीदा बहिन, अहाँ सबके विचार करू, अहूँ सबके घर में ई नन्ना मुन्ना बच्चा है बेटी से, एहि बेटी के पढ़ाबै नहीं तऽ इएह गति होतै जे एखनी हमरा घर में बितलैया, सेहे गति अहूँ सबके घर में बीत सकैया। अरे बेटी के 9 महीना कोख में रखली तऽ कोनो दर्द नहीं भेल, 5 बरस तक लघुतर मुहतर कहली तऽ कोनो दर्द नहीं भेल, आ 5-10 वर्ष आरो ओकरा पालि दितियै तऽ कोनो अपराध भऽ जेतै? ताहि दुआरे अहाँ सब सोचू समझू, जब तक बेटी के 21 वर्ष नहीं हुए तब तक विवाह के लिए नहीं सोचू, आ जब 20 वर्ष के नीचा में विवाह के लिए तो यह दुर्दशा हुआ। अतः कहे हम अपन नाटक एहिठाम समाप्त करै छी। एक बार ताली बाजू। बहुत बहुत धन्यवाद। चेंज कर दो ना मोबाइल में।